भोला लेने चलियौ हमारो अपना नगरी, हे अपना नगरी, हे खंडा नगरी, भोला ले ले चली। सार बेटी कतऽ चलि गेलै? सार बेटी के हम कुत्ता लेखा तकै छियै आ तब केकर नगरी आइ? हे झारखंड नगरी रे कोरफोटा बाबा के नगरी, तऽ केकर नगरी केकर नगरी करै छै? गै, तू जाइ छियै? केकरा पूछि के जाइ छी? दीदी देखियौ तऽ पबनियो करऽ जेबै तऽ एकरा पूछे के जेबै। से तऽ है अर्जुन, मत्ती उती ठीक नहीं हवा है क्या? गै सुगा ठोर वाली, तू चुपे रह। तो आ गेलू बस बहम। हे हमरा मम्मी के कथू कहबो ना तऽ देखी छलु आटा पोटा बाहर कऽ देबो। हे 2 इंच के लवली बने हमरा ला। ये जाउ ने अहाँ घरे। कत्ता घरे? ऐ फट्टे दबा सु छू दल के नहीं होती पूजा, पूजा नहीं होती। कथी चल करे देखै छी केना चल मतवाला। घरे चल, चल। भगवान, पूजा पाठ करे जाइ छी, ओना नहि करू ना। भगवान है घर में, चल। एगो बड़का वाला फोटो आनि देबो घरे त टा भोला घर बाबा में के। सब दिन पूजा होते रहे है आ मंदिर पर सावन में जाके पूजा करऽ पड़े है। जाउ ने घरे। चल, चांद पर जल ढार दी भोला बाबा के। तू पहने ने एने यहाँ पहने ग्रुप में से हट ना। नौटंकी करते रहते पी एने के। गए सार मेरी, गए गए गए। जो पी के मार ना घरे। नहीं गुरबिया, देख ले हमर कसम, आओ घुर जो। ठीक है या सार बेटी, तू घर घूम ले, नहीं आज तोहर गर्दन घुमेबो। लाई छलियै, धूपै छलियै, रोपै छलियै धान, आ मने मने बिचारै छलियै जयबै बाबा के धाम। बोलो भैया रामे राम, रामे राम सीताराम बाबा हो। ककरा छुअनी? ए यही है नहाय के। पहले ने नहाय तऽ कतऽ जेबू नी? हाँ चलो चलो, धऽ दहो। माँ के चलते चलते गोर दुखा गेल। अच्छा हुआ, ओहन बात नहीं बाजा, चुप चुप बाजा। बाबा लग जाए बा तो टांग नहीं दुखातो तो बाबा केना प्रसन्न होतो? अंतिम सोमवारी है, जे जे मांग के हो से आत्मा से खुल के मांगिया। कैला अब बाबा चल जतो कैलाश पर्वत पर, फिर 1 साल के बाद में अतो सावने में। कतऽ जाइ बाबा गई दाई? जे कैलाश पर्वत पर टीवी में नहीं देखे छी कते ऊपर रहे छै बाबा। तऽ बाबा नहीं होतै मंदिर में? अभी होतै के। बाप रे, एकर बेटी तऽ कनि एडवांसे है। आब मन में कोनो बात एल तऽ नहीं पूछतै कनिया, कैला ओना बजै छै? ये अहाँ सब झगड़ा करब कि नहेबा करब? हाँ तऽ नहेबे ने, चल। चले दीदी। चलू। आ पहिले सब गोरा नहाय जेबै, ए सामान सब धरबै नै? सामान राखि देने ले, चलू ने सब कोई। दीदिया एहि जौन है तऽ सामान केना राखि देबहो? एक आदमी के नहि रह पड़तै या। मम्मी हम रहि जियौ। तू नहा लेने छी से गाय? हाँ हम नहा लेने छी भोरे। बा कखनी नहाय लगे तो ई सोना अहाँ रहि जाओ, हमर बेटी जेती। हम नहीं बैठब, हम नहायबी तो। गे मम्मी हम नहा लेने छलियै, तू नहीं रहले घरे। है नहाय नहीं है तोर बेटी, झूठ बताए। अच्छा हो तो धऽ दियौ सामान सब। ला। देखते हम सब। झूठो के बाप के बतंगर बने। बतंगर बने। अहिया रहिया से जहिए नहीं कतौ। हाँ हम सही न। चलू ने खरकुनो होय बात। चला चल चला। दिए हिया। हाँ या। आ जल नहीं भरल? या ल जबै। तो देखैत रहो बढ़िया से। जाऊ ना हम देखिला तो रुकली या देखिए केकरा बैग में कथी है, पैसा तो जरूरी होते। एते दूर एलियै। ये my. हाँ ऐसे तो बढ़िया तो धार में चल जेती। तो नहीं तो ई धार नहीं भेलै से, अब ओते दूर गोर दुखा के जाओ आ फेर ओए से मंदिर जाओ। हाँ अच्छा हुआ हुआ। के दैया के हम कहलिए नहीं पैसा तो जरूर होते। और कत है बुढ़िया में नहीं होते बेसी, सुप्टीपुर वाले में बेसी होते। तो या कत रखने ही या धर धर सब तो नहाय में लागल हो। मैं माय कमाय हम कोन नहीं सुट्टी पुराने बेसी होता है 50 रुपया कहाँ है 150 भऽ गेलै। हम अपना मम्मी में से नहीं करेबी सोना के कौन है गई त या गई में धोइ लियो ओ कते ठुआ होय पैसा कतो धरू गई सब आबू लगलै। जा जा सब। जय महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। बड चलि बढ़िया अइलियै? ठंडा पानि सब। हाँ चले ने लगता सामान सब ले मंदिर जे जाब। हाँ, मंदिर चल। राधा, हमर वाला धर ले बेटी। हाँ, धर लै छी। भौजी, हमरा पूजा करे वाला सामान सब अहाँ ने कीन देब मंदिर कीन में। देब, चलू। ढोआ लगा छी ने? ढोआ लऽ आयल छी, देखियौ ने के माय के। कथी लो? ये भौजी, हम 60 रुपया लऽ के आयल छलियै, एको रुपया नहीं है एहिमे। दैया। जो माय के। है बिसरा गेल सो दिन त लगायल छी त गाय भगल झोरा में से। है न हो तऽ की भेलै? हमरा ल है 50 गो रुपया। 25 गो रुपया तू लऽ लिया, 25 गो रुपया हम राखि लेब। चल। के लगा हम 60 रुपया छलै एहिमे तऽ हमरा टेंशन होय बाब। तू ले लिया नहीं क्या? ये छमकी, अहाँ छलियै आइए तऽ के लऽ लेतै? हम केन गेली? है हमरा बेटी के कहला पूछी छ आय। बैठल छलै इहे नहि सामान के रखवारी करै छलैया। खबारी छल त कथी? है तू सब हल्ला नहि कर। भगवान। गेदैया गे, अही गठरी में हम रोटो ढौआ छलैया। गे माय गे, ई सब तऽ तही सर्च करऽ लगलै। हे कनिया, हे देखो या, यही में रहलिया बान्हल। देखो, अचरा तऽ ये है, अही में बान्हल छलै। जमागी सब के ढौए नहीं कि कोई लइए के नहीं आयल छियै। हे, हम लऽ कऽ आयल छलियै, बान्हि कऽ आयल छलियै। ओना झूठ बाजब हम? के तऽ ये माय, बुझाइया हमरे नमरी सबके काम आयत। उहे पैसा लऽ के सब पूजा कर लेब, रुकू। तऽ ठीक है, ला। कते रुपया लऽ के आयल चलि छौ से? गेलैया। 100 रुपया। हाँ तऽ भऽ जेतै की। हमरा तऽ अपने हबे करे, एकरे सबके आब नहीं कथी भेलै नहीं भेलै से। की माय गे, ये कथी? काय पैसा एहिमे? ले। गे माय के। नहीं, पैसा कतौ न है। हमरा पूरा याद है, ओहिमे नमरी धैरे छलियै खूट में बान्हि के। है सब कोई मिल के आब हमरा बेटी के फंसबा नहीं, वही द्वारे रखवारी रख लागा हमरा बेटी के। मम्मी, हम नहीं लेले केकरो ढौआ। गई गई, तोरा कोई पूछलको से तू बजै छी? हम छले तऽ हमरे पूछबी नहीं? कहले पूछतो तोरा से, ई कहे ना ढवा ले लके नहीं ले के देख गेली। ये दीदी, तऽ पैसा भेलै की? हाँ। उड़ गेला। उड़ि गेलै? हाँ। पैसा उड़ै हिया? तऽ पैसा कतौ नहीं उड़ी, हम संग तलाश करी केकरो। हाँ, कैला ने करू तऽ। धरू। हे हे हे, केकर संग तलाश करब? चुप न कनिया, संग तलाश नहि करऽ देबो। कैला ओना पट पट बजै छ? ले छी तू बेटी गाय। नहीं, हम नहीं छिले लेना तक तक खा लेना। हाँ तो तलाश दही सबके है ओहने मन में। सब दिन हमरा बेटी पर लागल पड़ल रहे सबके। मने चेक करबै जेबी में, छोटका में। हाँ। तलाश ही हबो सब। ओहि जेबी में चेक करू ने। नहीं है ना, है कतो काय गो जबी है बकरा। तीन चार गो तऽ जेबी रखने हम अहाँके बेटी। कतो ना है, चल के बेटी ना जबी हम सब तेरे मंदिर आ मानदार हम। आई चल। है। माय के। ये पैसा ऊ नहीं लेने है, नहीं एकरा ले है, नहीं ओकरा ले, तऽ के लेलकै? सा अहाँ सब जानो ना ले लिया कि नहीं से बैग में। हम तो तलाश के देख गेल छलियै, ए वो हम नहीं गेले देख। ओहन बात नहीं बात, हम लऽ के आयल छली पैसा। तो लऽ के आयल छल तऽ कथी हमर बेटी चोरा लेलक सोना सन सन कहने छियै? मम्मी, चल से हमरा नहीं सब चोरनी बना देतो। बना जा देते की। चल, जेना केकरो ढौआ नहीं देखले है कोई। देखियौ ये। तब भेलै की ढौआ? भेलै की, ओकरे बेटी चोरेने होतै, हमरा पूरा विश्वास होइया। हाँ भौजी, हमरो पूरा विश्वास होइया ओकरे पर। छेले ऊ तऽ लेती के? गे, ओना केना कहि सकै छी? तू देखलिही आ चेक तऽ कैली आ आ नहि भेटली? होती कतौ चोरा के राखि लेने थोड़ी ना, पैसा के हाथ करे से चलि जती। ठीके कहे मामा ये। ये तऽ आब ठीके कहै छु। चल मंदिर में, भगवान देखते ओकरा। अपने कुछो न कुछो बजे केला तऽ पूजा लागी लाल चलिए ढौआ। तऽ नहि। दोसर के पैसा चोराते ना तऽ कहियो भल नहीं होती। हाँ चल। तऽ चला मंदिर। चलू सोना, ओ 100 रुपया लगा धनिक भऽ जेतै उ। भक। हे महादेव, जनिया हो तो। अब ई पूजा पाठ देखै कर करवाला। आ पैसा के लोभ रही हरदम धैले कि हम की जाने गेलियै। चला मंदिर जेबो नहि तऽ। अरे जेबै ने मंदिर। चला। चल। अरे एनो कोनो पबनी भेलैया, 12 बाजि गेलै, भूख से जेना आतरी दुआ गेल। गए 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 मौगी, गए सार बेटिया। कैला मुंह कान कौआ बानर लेखा कैने छै। हमरा नहीं ठोक कोर फुट्टा पीत लहरल बा हमरा। ओए भोला बाबा से झगड़ा क के लगे सार के बेटी, जत जाइ छै तत झगड़ा कैये लै छै। झगड़ा केकरा से करबै? आ भोला बाबा से झगड़ा कर गेल छलियै। 100 रुपया हमर लऽ लेलक छमकी, टेंशन दऽ देलक। 100 रुपया लऽ लेलकुआ? हाँ। कैला लऽ लेलकुआ? पैसा लेने छली से? पैसा नहीं लेने छलियै यौ, फूल प्रसादी कीन के चढ़बै लागी पैसा रखने छलियै यौ, से पैसा चोरी कऽ लेलक आ गाली लगा देलक हमरा। कथे चोरी करबा लेली 100 रुपया आ ऊपर नहीं कर सकली गो? गाले नहीं लगा देलकै रे कोर फुटा, तऽ केना ऊपर कहलियै? तू 100 रुपया के कथी बुझै छी गाय? धरती में से उपजी है कि उदिया के चलि अबी कतौ से? सार बेटी 100 रुपया के तू छाक दारू पीती, दारू नहीं तू भोला बाबा के पियला नहीं हमरा से पियला आ 100 रुपया जाके चोरबा ले ले, हेरा ले ले। माई के नहीं मारू ना, माई के हो गई। आई साल छी नहीं मारू ना। आय आय चुपचाप तू दू गो आइन दे ठर्रा बोतल, नहीं तो तोरा आइयो के दिन में ठर्रा के बात करी। ठर्रा तू हेरेबे नमरी दमरी आ हम ठर्रो से गेली। कहीं चलियो कहीं चलियो घुर जो घर में पूजा कर, हमरा पूजा कर त नहीं गुरु बन के जाय छै, गुरु के पानी आय सर रुक जो फिर रुक जो नहीं त मार देबो। पैसा कितने चीज खैलिए तो फिर दुखायो। मम्मी क्या गे खैबे नहीं गहुम ई कर छा कत भेल? पेट दुखाय है। पेट दुखाय है? नहीं छी खैने तो चल खा ले। ये खै लिया ये बहुत चीज आ। बहुत चीज खा तब पेट दुखाय गए। पेट दुखाय तू अत्ता आ गे तो तो हमरा कहै छल हम कुछो नहीं खैने छी। चोरा चोरा के खीन के खै लिया। आ गे तो तोरा ढवा नहीं छल करस खै लिया। उठी मम्मी उठ ना, उठ का बैठ ना। क्यों नहीं? पता था नहीं कोई बात नहीं का। ये एक ढवा नहीं रहे रह गया सूती पुरवाल के सोना के। हां बुढ़िया के। हां तो हम ही ल ले। तू ले ले छली? ओकर my गो ले ले छली गई बहु मार के चोरी धंधा कहीं छुट्टाओ। हां पूजा पाठ कर लग जाय छै जमे ढवा अपना अपना जत में जुड़ल छै तत में धोखा। अब केना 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 चोरा ले केना चोरा ले चरनिया कहीं का केन खानदान होते न होबे। हां हम कहीं चली नहीं क्यों जानते? कोई नहीं जानते सही में तो कोई नहीं जानलक हुआ ऊपर वाला से चोरा ले भी। आय उ त सब चीज देखे ओकरा त सब पर नजर है के ने त तो पेट में उखाड़ देलक हुआ त अच्छे मर जो गई मार दो के चल धिया पुता सब धिया पुता के रहब। ये my आप से भेले देखी ना कते दर्द कर गेल। भले करी हो मर जो ने ओतबे पर तू मर जो चोरनिया कहीं के कथी भेलै? मरै बेटे कथी भेला? पेट दुखाय पापा। कथी भेलै बेटे? कथी भेला? भेलो कथी है? भेलै ई है चोरी करके या से पची नहीं। चोरी? हाँ जाय छली पूजा करे सब कोई सुक्ति फुलवाली के दुर्गा आंटी के आ सोना छोरी के ढवा चोरा देलकै आ ओइ के चट चट खलकै तो सब फल पबै आई चोरल के ढौआ त कथी बौआ कोई मार गया नहीं जा रही पहले चोरी लेगा तैयो झूठ बात छी तैयो। हां अभी बात ले हमरा ला। अगर तू सोमवारी करे जाय छी कथी गए हैं? नहीं जा रही झूठ गया। सही सही कभी के मुंह फोड़ दियो, सही सही कभी के मारियो मुंह पर। जछम छी हमरा ला बेसी झूठ नहीं बाज बुझले कि ना? बाप जा हमरा मारल को तो तोरा मुड़ी पटक के मार देबो। चोरी के बेटिया तैयो कोई नहीं, तैयो कोई नहीं, तैयो कोई नहीं। लेकिन हिया हम कहले चोरी तू लेकिन हेता चोरी के परिणाम है बुझलिए कि नहीं? हमर दादी सब कहै छलै कि पूजा पाठ के कोनो सामान रहे चोरा के जे कुछो कर लै तो तखन के तखन बुझवा दही, तो बुझवा नहीं देलकै। से बात तो सही है त का कहे हम चोरे लिया? ई कहती घइया टारी कहत काई तो देबै कहियो नहीं कहती, कहियो नहीं कहती एको बेरी। तोरे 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 आदत हो कहती हमर आदत अहीं के खानदान हवा ओहन तब ने जेल में हवा सब है। तोरे मतार के आदत ये नो रे। केकर मतार के? हमर मतार ढोक के नहीं देखने बस दू बोझा धान रहो काने चोरा लेने तो थाना फौजदारी रहो करा देने। आ यहाँ गहूम नहीं गे बेटी नानी वाला लक्षण नहीं होगा। हाँ नानी वाला लक्षण है। देखी ता नानी वाला लक्षण, नानी वाला नानी हाँ। आय तब चोरा ले लिया हमरा मदर के ना फंसा दुनु बाप जैसे मिलके। देखा। आय तेरा पीस नहीं देबे हम जत्ता में। पीस दे छी कथी तू कथी छी? मुर्दवा हमरा से फागे नहीं चल बुझले कि ना सब का ये चोरी बुद्धि दू थप्पड़ मारही ना कहीं नहीं चोरी। चल चोरेबे करते जे पैसा छिड़िया कर ओकरा कथी करते? छिड़िया कर अपना अपना साड़ी में सब खूट में बांध बांध के धन चलो अपना अपना झोरा में आ तभी तभी अरे खूटा में से निकाल लिया। हाँ खूट में ना धइना पानी पानी किया देखिए किनते कहै छी बोले हम नहीं चोरे लिया आ किनते कहै छी हम बान्हल निकाल लिया। दसरंगी मान हो दसरंगी। अरे हम मार तू केना मार कहे मारते से अहाँ के बसाइल बोना करही के नानी गाम ने जिए या ये नानी गाम ने जिए बाजा साहब कथी बात हमर बेटी नानी गाम नहीं जतै हमर बेटी वास्ते ने नहीं चोरनिया हमहू तोरा एक चोर खानदान में नहीं रहबे हमहू जा छी अपने माता रे गाम से बुझ। हां तो तू चल जो तू चोरना बाजे बाजे चलते लेकिन हमर बेटी ना हमहू जेबै। मम्मी नहीं रहती तो हमहू नहीं रहबै। मम्मी चोरी करते तो तू चोरी करबे? हां। हमहू जाइ छी। भोला बाबा के पूजा करे छै त भोला बाबा के पूजा पाठ करबे सब गया ढौए कोरी पर सुरता ढौए में जाड़ दऊ एक दिन। हाँ